सब दिन एतबे काज करैत करैत मोन हमर आकत भऽ गेल। आँय? सब दिन एतबे काज करैत छै। देखियौ ने दोचिया, हमरा दए दिन के बाप रे बाप। चूल्ही चौका जे बंद कऽ के रहै छै बैस, सब दिन एतबे काज। देखियौ, अखन तक तऽ आँचो ने जोड़ेलै यऽ, चूल्ही सब नीप पोति के धऽ देलियै। हँ तऽ की करियै? खाना नहि बनेलियै? बक, हमरा मन उबिया गेल यऽ। अहाँके कहै जे हमरा नैहरा लऽ चलू तऽ अहाँके तऽ एक कान से सुनै छी, दोसर कान से निकालि दैत रहै छी। नैहरा में कथी रखल है? कथी रखल? बाबा वाला ठिल्लू आँय? रखले रहै छी तहने जाइ छै लोग। नैहरा जाएब, नैहरा जाएब। लाउ, खाना लाउ, कते देर भऽ गेलै। देलियौ रोटी तऽ पाछू पाछू की करै? हाँ, परकेने छी तऽ एतौ ने पाछे पाछे और परकाही ना दही ना दू चारि गो रोटी। बा, दूरा पर कुत्तो रहऽ के तऽ चाही। ई आदमी भूखले मरे, लेकिन कुत्ता के रोटी चाही। देबै ने तऽ की? ला जल्दी खाना ला। जे खाना नहि बनेलियै या कैला नहि बनेली? सुनू ने, 3 साल भऽ गेलै गेल। आँय, 3 साल मायने रखै छै ने? चलू ने, नहि होतै तऽ चारे दिन दुनू प्राणी रहब आ चलि आयब घूमि फिर। गे, 3 साल ना भेलै, लोग 5-5 साल पर जाइ है, 10-10 साल पर जाइ है। ये चलू ने, दुनू दुनू प्राणी घूम लेबै आ मायके मुरही बड़ी सब कीन के खुआ देबै आ चलि आयब। हम नहि जाय वाला छी, चुपचाप ला खाना ला। खाना बनेबै ने, कतऽ से दियौ अहाँके? तऽ कथी कर छी? खाली देह मोटाबै छी तू? देह मोटाबै आँय? छी। कोइ खाइ छै, भरि दिन किछो खाइ छै, भरि दिन पड़ल रहै छै। खाइ छै, भरि दिन पड़ल रहै छै। रे कोरी बा कही के कथी पाइ कौड़ी मांगे छी कि कहै छी नहीं रखा ले चल हमरा घुमा के ले। कौड़ी मांगे छी। एक दिन दू दिन भेलै, 3-3 साल भेलै। कथी है नैहरा में? कथी बियाह है, कोनो पबनी होय, त्योहार है, शादी बियाह है, कोनो फंक्शन है, तब तीन जाइ। 3 साल भेलै, 3-3 साल तीन में साल माय भऽ के गेल। देखली ना बाप के। 3 साल भऽ गेलै तऽ माय बाप जिंदे हो, कोनो मरि नहि गेलो। तोरे मरलो बा, मरतो फेर उसे। चल चल, मुँह लगेबा, मुँह लगेबा, छोड़ि देबो पीठी के हम। चल अंदर चल। दिन तऽ जखनी आवे तखनी हम नैहरा जाब, 3 साल हो गेलै नैहरा जाब। कहिए तऽ ककरो कहिए नहीं, किछो बनाबू वाला नहीं छी। अब भूखले हम रहू वाला नहीं छियौ। सब सामान के लेबो आ बाहर में फेंक देबो चाउर दाल फेंक के। दे। ए, कुछो ने घर में रहा हमरा देबो। नहीं छकैये। हमरा लाने तू हमरा टेंशन ले नहीं बुझली छकैये। ने? हमरा हमरा नहीं लाने टेंशन ले, हम नहीं, तऽ चौक नहीं। चौराहा कतौ बड़ी कच्ची खा लेबो, मुनी कच्ची। नहीं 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 ले जेबै तऽ की हम किछु करऽ वाला छी? हम किछो नहीं करऽ वाला छी। करे वाला छी, चल इधर चल। देखै छौ। इधर आ, इधर आ, उधर कहाँ जाइ छी? इधर आ ने, हम इधर उधर- इधर आ ना, नहीं तऽ खुला देबो हम, पीठी के तोड़ देबो। ये और के बहू नहीं है? हाँ तऽ और के और गाँव में मौगी नहीं है? और के सानी छै, नहीं लऽ तोरा जाइ छी रहते लेकिन घुमाबऽ। नहीं करे है। हमरा नहीं न करै छै, अहाँ जकाँ ककरो सानी करै छी से कहियौ ने। हटे घड़ी खाली में आतर जा, मैं आतर जा। बाप मैं रे, ये नहीं के बाप कते ये के नहीं घरवाला की के है। जी से अंता से कहै छी कि चलू ने मोटरसाइकिल पर पाछू अहाँ बैस जाओ, 10 गो पूरी पका लेबै, माय बाप से भेंट करा दै छी। हमरा से अंते लागल रह गेली। ये तो कथी है? कौन सा धन संपत्ति वाला तोर माय बाप हो जे जब भी तो उठा के देतो माथा पर? हाँ? लोभे हाँ, तो जाइ छै। भिखारी बिलटौआ। नहीं राजती तऽ लोभे जाते लोग। भीख मांगा बिलटौआ। कि भेंट जाइ छौ तो गोर लगाई, एको गो रुपया नहीं दै। लोग के दामाद जाए तो 2000, 4000, 500 एनाहिते दऽ दे आ हमरा सब बाप रे, 20 रुपया लिअ ने, बिस्कुट लऽ लेबै। ए, घर पर पन्नी नहीं रहो तऽ पाई नहीं घर पर रहो तऽ पन्नी। देखियौ भीख मांगे ना। गे तऽ इहे देलकौ घर में कोनो? दिन कटै छी के दोसर के घर में जाइ छी दिन हमरे कटै? बाप है देलकौ कि दोसर देलकौ? हाँ? सर देलकौ। पल्ली रखे ला नहीं रहो। पल्ली रखे ला नहीं दे, फ्री में नहीं देलकौ। आँख में पानी नहीं छै से कह ना, लाज आँख में नहीं होइ केना छौ? हेतै? हमरा गला कथी नहीं छौ लाज तोरा। तोरा नहीं होई? हाँ? तोरा नहीं लाज होई? जतबे हमर बाप हमेशा दै भाई छै, बाप के ततबे- पाछे लड़ैत रहै। तऽ लड़ू नहीं तऽ की, हम तऽ नहि किछो करऽ वाला छी। हाँ, जो घर में है भाई ढेर खाई है, पड़ रही है आ यहाँ आबै छै तऽ ओन्नी से मुंगरी से तोरा डेंगे बहु। कहिया तऽ ककरो कहिया ही नहीं। हाँ, आबै छियौ, लाठी में तेल पिया के रख। काका। हाँ। कतऽ बैसत गुनगुनाइत गीत गाबै छथिन? अरे गोर की लागै करबै, छी। आ बैसल बैसल मोन थोड़े लगैया। जहियासँ रिटायर कऽ गेलहुँ ने, तहियासँ मोन नहि लगैया गाम पर बैसल। होइया जे फेर कतहु नौकरी भऽ जायत तऽ कऽ लैतहुँ 5 साल आओर। मोन होइया नौकरी करऽके, हँ। लेकिन बेटा सब नहि करऽ देलक। तू कतऽ जाइ छह? हमरा ललिया नहि छनि? हँ। वएह हमरा समाद पठेने छलै, बुझलखिन? दू किछु भेलैया की? हेतै कथी, 2 दिन 4 दिन पहिलेयो हमरा घरे आयल छलै। तऽ कहलक जे हमरा नैहरा नहि जाय दै है, बुझलखिन? 4-5 साल भऽ गेलै एला मने नैहरासँ, लेकिन अभी तक ओकरा जाय नहि देलखिन। आब कहत नैहरे ससुरे लोग दुइये जगह रहै छै कि ने? हमरा एकटा आँय? चीज बताबऽ कि सब दिन ओकरा घरमे खटपट होइते रहलै। हमरा बुझाइए कि की? ई जे छै ने, किछु होइ नहि छै कि बापे दादासँ चलल अबै छै। ओकर बाप जे छलैए मंगलाके। सेहो मंगला माय के संगे अहिना करे नहि जाय दे। खानदानी लागल अबै हमरा छै, से सएह बुझाइया कहथुन ने, खानदानी बुझलखिन हैं? आब तू कहै छै जे घरवाली के नहि जाय दै छै हँ नहिरा नहि जाय दै छै कहै छै मौगी तू किछु करबे लेकिन तोरा हम नहि जाय देबो आब हमर कहत, उमर कनिया आधा जे छै सासुरे मे बीत गेलै से तऽ तोरा सबके बुझल हेतऽ कहैत हेतऽ देखथुन। ससुर हैं? हँ बाजैत रहै छथिन हँ। जे ई बड़ रसीली छलखिन कहाँ दे सरहोज सबसँ मोने न- सबसँ हँसी कहलियै ने मजाक गाम से पर सब मोने करैत न- रहै छलखिन सासुर जाइ बुझलखिन? छलहुँ से मानदान होइ छल ने हँ, तऽ जा देतै तऽ की हेतै सासुर के माने दान कुछ आरो छै आ सासुर में लोग जाइ है तऽ लोग बुझै छै जे मिथिला हँ तऽ- अयली हन हँ, से हँ। पहिले कहत हैं की कहै छी नहि जाय देबह ओ कहै है नहि जा देब तू कतबो कुछ करबे लेकिन हम तोरा नहि के नहि जा देबो कहो तऽ एक ठिन रहले कखनो मन उगता जाइ छै हैं आ दू ठिन जे लोक रहै छै तऽ लोकके दू रंग के मन भऽ जाइ है जाइ छै सर समाज के अरे लोक देखै छै रिश्तेदारी से मजबूत पहिले कहत। तखने होइ छै कतौ कि आन जान लागल रहै वएह ने आना हैं? जाना लागल रहै छै तऽ लोकके नीक रहै छै आ हैं? ककरोसँ मतलब नहि रखबै सासुरे छै ताहिसँ की मतलब नहि रखबै तऽ किया पूछत कोइ नहि राखत तब अहाँ जकरासँ नहि रखबै मतलब से अहाँसँ के राखत हँ, मतलब हँ। कोइ राखत ए, से पहिले कनियाँ, कहत। छौड़ा एकरबा तऽ- बानर छियै ओ छौड़ा तऽ छै अकरबा बानर ठीके कहलक तऽ मारितो पीटतो हेतै वएह मारबे करै छै की कहै छै तोरा ओ कहै छै हम जायब आ ई कहै छै हम जाइए नहि देबो तऽ आब मारपीट तऽ हेबे करै छै से कहत पहिले हैं? जा तो कनिया के कनि नीक जकाँ समझा बुझा दिअ ओही ला जेबे करै छियै हमरा जँ बुझलखिन? मंगला भेटतै ने कहिहथिन जे कैला ने कहबै जा दै छै ए हम कहबै तऽ छुलकले जा देतै तऽ जब हैं? हिनका कहने जा देतै हँ। ककरो नीक हेतै घर बैस जेतै अखन तऽ घरे उजरल छै हँ। तऽ उ कहै छै हम जायब उ कहै छै नहि जाबै ला मार पीट कहियो फांसी लगा लेतै जहर खा लेतै एकदम तऽ नीक काम हेबे हेतै, करतै से हेबे पहिले करतै कहब, हेबे आँय? करतै बुझलखिन अच्छा, तो जा समझा दियक हमरो भेटतै ने हँ। हम छोड़ा के कहब हँ कहिहथिन हमहूँ जाइ मंगल रे हाँ काका गोर लगै छियै की हाल चाल ठीक छै अपन कह नीके छै ने हाँ हाँ तू बहुत नीक छह? दिन हाँ हाँ बहुत दिन के बाद भेंट भेलैया कहाँ रहै छ तू तऽ अपने ने भेंट मुलाकात होइत रहै हम छह। की आब रिटायर केलहुँ बूढ़ भेलहुँ घर पर बैसल रहै छी नहि पेंशन मोन- भेटे है ना पेंशन तऽ भेटैया बौआ मन तऽ करैया कि जे पाँच साल आओर नौकरी करितहुँ लेकिन बेटा सब जे छै ने आब सबटा नौकरी करऽ लागल हन आब कथी करबा नौकरी बुढ़ारी में बैठल बैठल पेंशन भेटे है उठा खा ऐश मौज कर। हँ, आ आधा उम्र तऽ बौआ हम सासुरेमे बिता देलियै हाँ, हाँ। गाम पर रहै कहाँ छलियै या बियाह भेलै आधा उम्र सासुरेमे आ हँ एकटा बात आओर अरे बौआ किदन किदन सुनलियौ हँ कथी सुनल हँ जे कनिया कहै छौ कि नहि हर जायब ओ हँ आ नहि जाय दै छी जिद करे है बुझा घर में एकदम अट्ठा मजरा के न है खाना नहीं बनबे है घर में आ कहे कि हम नहीं राजब नहीं राजब अब तू ही बता हा तक लोग 2 साल 3 साल 4 साल 5 साल 10 साल के बाद जाइए आ 3 साल नहीं गेले हन ओहि ला जिद के है कि 3 साल भऽ गेल हमरा जाय दिया हम 3 साल भऽ गेल हमरा जाय दे आ चूल्ही नहीं जोड़लकै हन पगला गेलै तोरा जे 3 साल भऽ गेलै रे एहिठाम तऽ हमर जे बियाह भेल छै 3 महीना तऽ बड्ड भऽ जाइ छलैया बुझलही ना देखा महीनामे 2 बेर 3 बेर तऽ तोहर चलि बात कुछ और छै तू घर जमैया बसल छल हा आँय आ तू घर द्वार छोड़ के ससुरारे में रहै एकटा छल बात लेकिन हम ओहन नहीं चाहै छी अरे दोसर ठाम नहि ने कहै छै जाइ लए आँय दिल्ली कलकत्ता पंजाब भदोही नहि ने कहै छै लऽ जाइ लए जतऽ बियाह तोहर भेल ओकर नैहर छै तऽ लैए जेबहक तऽ कथी हेतऽ देखा काका दिल्ली कहते कलकत्ता पंजाब कहते तऽ हम लऽ जा सकै छियै लेकिन ससुरारि हम नहि ओकरा लऽ जा सकै छी बुझलियै ने ओकरा हम नहि जा देबै किया नहि चलबै नहि जा किया देबै नहि हम जा कहै देबहक? छी ना नहि जा सुन देबै सुन हम जे नौकरी करै छलियै तऽ हमरा बगलमे इएह काण्ड भेलै एकटा मौगी फाँसी लगा लेलकै हँ आ मर्दबाके जेल भऽ गेलै हँ जेल भऽ गेलै सब कहलकै कि जानि कऽ इएह मारि देलकै इएह फाँसी लगा देलकै अगर एहन देख बौआ जे हमरा अनुभव अछि जे देखने छी दिन दुनिया से कहै छी आब दोसर ठाम नहि कहै छौ ने लऽ जाइ लए नैहर छै तोहर सासुर भेलौ ताहि लऽ कऽ बात मानि ले हँ हमर बात अइ तऽ केओ नहि लेकिन कटलक ई बात सब तोरा कहलका की हो आब ले रे कोनो बात होइ छै तऽ रुकल रहै छै एक तऽ रुकल मेन तोरा रास्ता कहलका के तू हमरा अगना घर जाइ छ हँ मेन रास्ता पर घर छौ ने आँय आ के कहलकै कहियौ हँ रामप्रसाद के बहु नहि छै दाँत वाली चुगली आब जे कही तू सएह हमरा ओकर तऽ एतने काज है कि केकरा घर में कते नीमक पड़ले केकरा घर में कथी बनले हुलकी मारने घुरे है केकरा श्यामो में झगड़ा भेलै आब ओकर हमर एतने काम है आब हमर नाम नहि कहियै बौआ बुझली ना हमर नाम नहि कहियै अच्छा जो जो जो। अच्छा ठीक है लेकिन जा दिए बौ रे जा दिए एकेगो बात एकेगो बात नहीं जाए देबो तऽ नहीं जाए देबो देखै छी जा। गमे आना के ला बैसल छियै? बैसल। ई लोहिया के आनि लेने है, चूल्ही निपले धो के पोतले रखने छै। छी। खानो ने बनेने छै। की खाना बनेबै? किया तऽ खाना नहि बनेबै तऽ खेबै कथी? भूख लगै छै? आँय? हम कोनो घरमे छी जे ने बापके घरमे छी ने सैके घरमे छी। तऽ ककरा घरमे छियै? दोसर के कैदखानामे घरमे? छी, कैदखानामे। देखियौ, जेलमे छियै। कैदखानामे हमरा कैदखानामे। खाना मिलतै? कथी लए समाद देने छली से कहू पहिले। समाद देने छलियै एहि ले की? कि मन तऽ होइया कि ई जहर माहुर खा के मरि जाय टेंशन। केहन बात बजै छी? जहर माहुर खा कऽ जे मरि जायब तऽ एगो कतऽ बास हैत? स्वर्गमे बास हैत? एगो बात कहथुन दीदी। की? औरत के कहै छै ने नैहरा सुख होतै ने ससुरा सुख होतै, तऽ कतऽ सुख होतै? जा तऽ कतऽ सुख हेतै? नैहरे ससुरे दुइये जगह वएह ने। रहै छै, आओर लोक कतऽ जाइ छै से कहू तऽ। 3 साल नैहरा गेला भेल, हमरा मन उबिया गेल यऽ। सब दिन दिन होइ छै, सब दिन रात होइ छै, सब दिन चूल्हा फूकै छी, सब दिन खाइ छी, सब दिन सुतै छी, मोन आकच भऽ गेलै। मन होइए कि दुइयो दिन लए नैहरा जैती आ भेंट मुलाकात कऽ के मायसँ चलि अयती बाबू। अरे हर काज लोक सब दिन कर करबे करै छै, खेबे पीबे करै छै, लेकिन दू जगह रहनाइयो लोकके जरूरी रहै छै। जे नैहरा लोक मन दुइये भऽ दिन जाइ है। दुइये दिन लए जाइ छै ने, मोन चारे दिन लए शान्त जाइ भऽ छै। जाइ है, मोन लोकके जुड़ा आ जाइ से है। हमर घरवाला की कहै छै कि तोरा कोई हालत में नहीं जाए। देखियौ, कोई हालत में तोरा नहीं जाए। कैले ओ किया ने जेथिन? हुनका की भेल छै? कुछो भेल छै ओ तऽ सौंसे? हम तऽ इहो कहै छी कि अहाँके नहि जायके यऽ तऽ नहि जाउ, हमरा नहि होय तऽ गाड़ी टेम्पू कऽ दिअ, हम चलि जायब आ भेंट मुलाकात कऽ के 2 दिन 4 दिन हम चलि अबै की। अच्छा, तऽ यहाँ चुगली महारानी के लऽ के एतऽ चुगला चुगली चलि रहल। हाँ, एहन बात आँय? छै लबो छी चुगली मारा। इहे खिस्सा बयानी करे ला गाँव में हमरा घर में आबै छी? खिस्सा बयानी घरे घरे चुगली लाने घुरै छियै? तखन चौक चौराहा जाइ छियै, चौक चौराहा जाइ जाइ छियै तखन बड़ नीक। घंटी बुढ़वा के कथी कहलियै? कथी कहलियै घंटी बुढ़वा के? तहन नहि जाय देबै तऽ चुगल नहि पानी कहबै। करै छै। चुगला सब तऽ अहाँ के अपने कर छी, देखियौ, देखियौ। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप। इहे एते करै छै। ए, अहीं एगो मर्द छी कि घर के खिस्सा बाहर जाय आब कहेला, गाँव घर में पूरा हल्ला केने है। हम निकाली ककरो सन कल आदमी। ई नहिरा नहि पगला जेतै। गेली हन, हैं? हम पगला गेली हन। पागल नहि गेल तऽ अहाँ कथी जाउ, भऽ गेल? अहाँ जाउ ए, एतऽ। हम तऽ जेबे करब। अहाँ हम जाउ। मांगे लए एली हन अहाँ अंगना। अहाँ लोक अंगना जेबै तऽ अहाँके लोक की करत? एते आके आगे चुगली ने आगे ने देख रे जाय केकरा घर में की है बने है, की होय है, नहीं होय है। अहाँ देखै छियै तऽ अहाँ जाउ ने, अहाँ सामने बात करै छी। छी। लेकिन मर्द वाला लबड़ा नहि। लबड़ी एक नंबर के खेला कहाँ के खेला के। इधर इधर इधर। हम नहि ककरो कहलियै किछो। तऽ केना गाँव में पूरा शोर भऽ गेलै? हम की जाने? केना घटी बुढ़वा के पता चली? खाली एकरा कहलियै कि भेंट होतै तऽ देतै। तोरा एको अथी डर भर नहि होइ गे? एको अथी डर भर नहि होइ हो? डर भर नहि हेते? मारि मारै छै तैयो थप्पड़ भेल छै। आँय, दोसर आदमी रहितै तऽ सुधरि गेल रहितै, तू सुधरे के नाम नहि लै छै। तऽ हम बिगड़ल कहिया चलियै? खाली नैहरा जाय लए कहै छियै। नहिरा में कथी रखल हो गई? किछो। कथी है तऽ फेर? खाली भेंट करा दे चलि। नहिरा में भेंट करे को तऽ बाप माय के फोन कर ले, मोबाइल मोबाइल ले आ बाप माय के फोन कर आ कहीं यहाँ पर एतो भेंट करे ले, कहीं नहीं यहाँ पर एतो भेंट करे। ओकरा चल फिर होइ छै जे। बाप रे, लकबा मारि देन हो अथी में, कथी कहे, वो सत्ता काटि लेन हो प्यार में, कोरी फुटि गेल तऽ चलि नहीं होई बाप माय के एतऽ से। तू जेबही चलि के चढ़ि के। ठीक ठीक, कोनो बात नहि छै। नहि रहबै घरमे, नहि किछु होतै, नहि जेबै नैहरा, कोनो बात नहि छै, लेकिन एहि घरोमे नहि रहऽ वाला छी। कतऽ जेबही? मर मरबी? हँ, मरबे। जर मर के फांसी लगेबही? मरबे बाप रे। करबै। थत्थर जते मारि लगतौ तऽ सुधरि जायके चाही, लेकिन मारि खाइत खाइत और हेहर भेल जाइ छै, हेहरी भेल जाइ छै। मार खाइत खाइत मरबै, कम से कम कैद खाना में जरबै, एको दिन ना कतौ निकल के साँस ये तोरा जेल में हम बंद के छियौ? कैदखाना में जेल है? तऽ हमरा एक कते दिन नीक घुमा खाइ के छै, पड़ल रहै छै। घुमा के लायब तऽ की भऽ जेतै? दोसर के मौगी तऽ देखै छी खेती बाड़ी जाइ है, माल जाल देखे, तू तऽ बकरियो एकटा नहि पोसले छै, खाइ छै भरि दिन पड़ल रहै छै। ओहिसँ नीक कि मरिए जेबै तऽ ठीक रहतै, तब तऽ आके आत्मा के शान्ति भेटत ने, करेजामे ठंडक भेटत ने। हमरा तऽ कुछ समझ में नहि आबै, की करू गई। चल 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 बा नहिरा, चल। कतऽ? झोरा बोरा ले, नहिरा जेबे। अहूँ जेबै साथे? चल, हम छोड़ि दै छियौ, हम नहि जेबौ, तोरा छोड़ि कऽ हम चलि जेबौ, चल। ठीक। चल, झोरा बोरा ले।